अखन तक सर नहीं आयल छै गे। की कते जाने कतौ चलि गेल छै, अनका सबेरे चलि आबै छै अपने तऽ लेकिन बड़ी खान के बैठल में सर नहीं आबै छै। पौड़ाएली ले पढ़। Good morning sir. Good morning. Lata, कथी पढ़बी? मैथ पढ़बी कि हिसाब? आइ के हाँ। हाथ पढ़ा दे। ए खान क्या खान से पढ़ेबो? दुइये से। लेबर दुई कान दुई। दुई कान दुई। दुई दूना 17। दुई दूना 17। 17 कान 17। 17 कान 17। 17 दूना 12। 17 दूना 12। 12 कान 12। 12 कान 12। 12 दूना 24। 12 दूना 24। 24 कान 24। 24 कान 24। 24 दूना 25। 24 दूना 25। 25 कान 25। 25 कान 25। अरे तेरी 25 कान पर चल गेली गे, दुई कान पर से 25 तो तोरा का कहना नहीं चाहिए। अब दुई कान पर से क्या कान है जे? 3 कान। बिसरी हम हाले छियै ना, बिसरी गेली। 3 कान 3। 3 कान 3। 3 दूना 12। 3 दूना 12। 12 कान 12। 12 कान 12। 12 छक्का 18। 12 छक्का 18। 18 कान 18। 18 कान 18। 18 दूना 35। 18 दूना 35। 35 कान 35। 35 कान 35। 35 दूना 32। 35 दूना 32। 13 कान 13। 13 कान 13। 13 दूना। सर, लड़ाई करै छै, दीदी मारै छै। के लड़ाई करै छी गे? पार्वती आ शांति। नहीं मारै छै सर। ए, लड़ाई करै छी? पढ़ाइ छियै ये। सर देखिन लड़ाई करै छै कते। अरे लड़ाई नहि करबै। मारै छै सर, शांति। मारबो। तोहर नाम की छौ? शिवानी कुमारी। शिवानी नाम छौ? हम कथी कहै छी? हाँ। पढ़ै छियै। तऽ एतना कथी कहै छै, भोज खाइ हमरा छै? नहि लगे पढ़ै, जेना गलतिये पसलतिये पढ़ै छै, हम ना छियै पढ़ै छियै। तऽ ले तोही पढ़ा कनि, कल हम जाइ छी। ना ना, हम नहि छै पढ़ल। ले पढ़ै पढ़ा। अहीं पढ़ा, हम जाइ छियै, हमरा नहि छै पढ़ल, जाइ छी खाना बनबै। ए, नीक से पढ़ाओ। जकरा लुरि कोनो नहि तकर गाले टा भारी। नीक से पढ़ा दियौ धिया पुता के। बाप जनम ए बी सी डी कहियो हेबे ने करै छियै। आब ले तोरा कथी पढ़ाइ छौ? A P P L E apple. A P P L E apple. Orange orange orange. Orange orange orange. Mango mango आम। मैंगो मैंगो आम। बनाना माने केला। बनाना माने केला। बुक माने किताब। बुक माने किताब। किताब माने बुक। किताब माने बुक। अब भए गेलो 17 कान 17। 17 दूना छै। लाइन दऽ देने छै। एहनो जुलूम होइ छै कतौ, विद्यार्थी मास्टर तक सुति रहल छै। ए हाँ। ए, ई तोहर जे ई कथी करै छै ट्यूशन में? ई ई कथी छै ई? बोलो। आय। कहै छै भरि दिन हर जोतै छै ने, देह हाथ दुखाइत रहैया। है उठै जाउ विद्यार्थी सब। भरि दिना हर अहाँ अपन जो जे पैसा लै छियै हमरा आर से बच्चा के ट्यूशन पढ़बै लए कि सुतै लए पैसा लै छियै अहाँ? ओए आब छुट्टियो के टाइम भए गेलै, अखनी तऽ भर घरे सुतलै हन ना। कते खान पहिले सुतले से केना के बुझबै? अखन भर घर सुतले कि सब दिन सुते है? एहि में हम बच्चा के लेल तब ना था चलेगा। अरे तर यहाँ तऽ जुलुम बात बाजै छी। अहाँ जुलुम बजै छी। हम एकटा मास्टर भऽ कऽ बच्चा के सते सते हमहूँ सुतै छियै, अहाँके उचित बुझाइया? एकटा मानि ले मास्टर, एकटा टीचर, एकटा गुरु, जे गुरु होइ छै, गुरु के बिना ज्ञान नहि पाबै कोइ, से तऽ बुझै छ ने तू। जब गुरुए जब ओहन सुत भद्रा रहतै दिमाग वाला सुतै वाला तऽ बच्चा कथी हेतै अपन? ए आइ दिना जते पढ़ेलियै तते अहाँ पूछि लिअ, एना नहि हमरा अहाँ फटल। ए अहाँ पढ़े से पूछले ए 17 काइन पढ़ता पढ़ता 17 काइन 17 काइन 17, हाँ। 17 गुना 18। ई इएह पढ़बै छै 17 18 होइ छै। 17 गुना 18 छै। कथी भेलै ये? ए तोरा के पढ़ेलको? सर। सर सिखा। ई सब बच्चा के जे तू कहै छौ कि यहाँ लाभ कऽ। ए 17 काइन 17, 17 गुना 18 पढ़ेलिया। हाँ कथी भेलै? कथी? ए तोरी यौ मैडम, अहाँके घर वाला कथी करे? 17 कान 17, 17 दुना 18 होइ छै, गलती पढ़बै है। हाँ यार, हमहूँ लोग के सुनै पैसा छलियै, फ्री में हम है। छलियै नीक से पढ़ाओ, काल्हि हम कहने छलियै। ए तू तऽ और कते नीक से पढ़ा देबही जे कखनो काल हिसाब करी। 17 कान 17, 17 दुना कते होइ छै? 17 कान 17। हाँ। 17 कान ए तोरा तोरा 17 के दुना कते होइ छै? 17 कान 17। हाँ। आ 17 दुना हाँ। 18 पढ़ेलियै गे। जब मास्टरे जब एहन रहतै तऽ बच्चा कथी सीखतै? 17 कान 17, 17 दुना 18 होइ छै। हैं? हाँ? एकरा नहि पढ़ल लिखल तक बुझै छै कि तू गलती पढ़बै छह। आइ दिना से ई छै जे हम अखनी तरी गलती पढ़ेने छी तऽ गे। दू कान के दू कान पढ़ता। 2 कान 2। हाँ। 2 2 ना हाँ। 2 ये। 2 कान 2 या दूध में 2 ये। आ या पढ़ेने छी तोरा, ए या पढ़ेने जा। अरे अब तू पढ़, अब तू पढ़ ना दू कान। 2 कान 2। हाँ। 2 कान 2। दू तिया 6। ए दू तिया में केना दू कान दू दू ना कते दे? दूध ना कते जे बौआ रे, हमर बौआ कह देती केना टाइल हाँ, कते केना बौआ रे? कते? दूध ना कहो पढ़े ना। अहाँ छह कहै छियै। अहाँ छह कहै अहाँ छियै। छह कहै छियै। तू कहै छै? ओ 4 कहै है। बात करे जे तू की बुझै छी जे में जोर लगबै छी? हम बुझै छी तब ने कहलियै, नहियो पढ़ल छी तब 2 कान 2 2 4 होइ छै कि 6 होइ छै? अरे ले 7 कान 7 आ 7 दूनी कते होइ छै? 14 होइ छै। हमहूँ तऽ सएह 14 आ पढ़बै। तखन तू 18 पढ़े रहे, अखन अखन 14 भऽ गेलै। हैं? ए विद्यार्थी देखो, सबसे पहिले गप है बच्चा के भविष्य टीचर के हाथ में होइ छै, एकटा शिक्षक के हाथ में होइ छै। जब शिक्षक जे बच्चा के ई गलत पढ़ेतै तऽ बच्चा पर काल्हि के दिन में कोन असर पड़तै से गप कनिको सोचे जाए। ककरो बच्चा के भविष्य कोई अहाँ के हाथ में सौंपने है, कथी लए सौंपने है? कि ताकि हमर बच्चा के भविष्य बढ़िया बने। लेकिन ऐसे तऽ नहि करै छियै ने। पैसा अहाँ खाइ अपना छियै। सुतै छियै प्लस बच्चो के सुता लै छियै। तो जब पैसा लै छियै। उचित बात नहीं है। नहीं पढ़बे के ढंग है तो नहीं ककरो बच्चा के जिम्मा लिए, ककरो बच्चा के नहीं पढ़ाओ, ककरो बच्चा के भविष्य खराब नहीं करो अहाँ सब। अजा लिया अजा दागे ए बी सी डी एमे पढ़ा हमरा सीखे में क्यों ना? हाँ। ले ए बी सी डी एक बेर पढ़ी द। अरे हम पूछबे। अब पूछियो। ए बी सी डी पर। F A P P apple. A P P apple है जाए। या ए पी पी एप्पल है जे ए पी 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 है जे होकले ली ने ले। वएह तऽ इएह सब पढ़बै छ बच्चा के तू। ए बी सी डी नहीं जो पढ़ल। ले ए बड़का बी सी डी पर। सर जे नहीं पढ़ा हम ते नहीं। तहिना पढ़ना तऽ केना पढ़े देलक? नीक पढ़े देलक सब पढ़ेला थवा के अहाँ के कते फटकारी दिया। अहाँ सबसँ पहिले अहाँ खतम आदमी छै। अहाँ जे पढ़े रहे जे बच्चा के छोटका सुगा के जे है पढ़ेबै सुगा वएह ने पढ़तै। ई सब अखन छोट बच्चा जे है सिखेबै वएह सिखतै। ई मास्टर छियै, अंगना घैन के झगड़ा करै छै, कते नीक लगै हैं? पढ़ते पढ़ते झूला लगै छियै हैं? ए तू नहीं बुझै छी कोनो साइड लाग। सबसँ पहिले गप एकटा गप करी। साइड नहि लाग। मास्टर अगर बने अहाँके पढ़ा दे, से नहि पढ़ाओ। मास्टर बने से सबसँ पहिले गप है मास्टर के क्वालिफिकेशन आल है। कते पढ़ल छी अहाँ? कते पढ़ल छी? कते पढ़ल छी? पढ़ल छी तब ने। कते पढ़ल छी कहू ना। अरे पढ़ल छी तब ने पढ़ल छै। केना के पढ़ल छ? हर छाप हर लग हर बेच के बात करै छै। अरे दाइ जे हम कोनो बेजा पढ़बै छ ना। उ दाइ के गप आब हम सब बुझि गेली। तू कते नीक पढ़बै छ, कते बढ़िया सब बुझै छी हम। तू अपना कते पढ़ल छै देखन हमरा। हम केना के नहीं पढ़ल छै? केना के पढ़ल छै देखन तू हमरा। कते पढ़ल छी? ए पढ़ने छी तू पैसा पढ़ल छी, परिवार हाँ, परिवार जानै से। छी, हाँ। हाँ? तोरा कते सर्टिफिकेट है? मैट्रिक पास तऽ हम हेबे कर। एसएलसी दऽ के कोई टीचर बनी छै? हैं, गाम में कहते बा हम डिग्री केने छियै। हमरा अहाँके की पूछेके यऽ, पूछिए तऽ। What means? What means? हाँ। हाँ। कथी छै? हॉट मीन्स कथी अछि? तो हमरे क्वेश्चन तो हमरे से पूछे जा। आ तू हमरे से पूछे जा। आ सीएम मीन्स कथी छै? सीएम मीन्स कथी अछि? हाँ? हाँ। कते पढ़ल लिखल तू मास्टर सब? कते पढ़ल लिखल? ओकरा आँय? अहाँके ए। पूछे तऽ अहाँ कहू ने। तू उल्टे तू हमरा से पूछे छ। अरे तऽ पूछबै ने। बनाना मीन्स कथी छै? बनाना मीन्स तऽ सब बुझै छै। कथी छै? से हट। ए, कोन तू भुसकोलहा मास्टर के छड़ छौ? अरे उल्टा ले। तो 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 कट या आई तो कर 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 कर। लऽ जाओ, लऽ जाओ। के रोजी रोटी पर लात मारे छी, तोरा पेट में धर तो। सब सब तोरा सबके भुसकोलहा मास्टर ला जे भी पढ़ते ने गार्जियन बच्चा के, उ बच्चा के भविष्य खराब करना तो मास्टर साहब बुझले ने। ए बाप रे, तू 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 तो भविष्य एकदम चंद्रमा पर पुगा दे। हाँ, हम सब चंद्रमा पर पुगबे ला चाहै तै। छोड़ तऽ दे गुरु जा। बता देली ने। हाँ, जा, जा।